इसीलिए तो हम बड़का घूरा फूक के सेक रहे हैं। सब्जी लऽ लेलहुँ चौक पर से टमाटर आ बन्धा कोबी लऽ लेलहुँ हन। एके बेर लऽ लेलहुँ से खुचुर खुचुर आनै छलहुँ तऽ महगा पड़ै छलै, तें हम लऽ लेलहुँ हन। झूना लाल काका हो। की भेल रे? कहाँ गेल छल? ई चौक पर गेल छलहुँ सब्जी आनै लए। चौक पर से सब्जी लऽ के? हाँ। ओ कथ अयो बहुते तरकारी लऽ के जा रहल छह। एके बेर लऽ लै छियै हम। बाप रे बाप, अयो एते भीड़गर तू उठा के लऽ के जाइ छह? तऽ की करियै, एके बेर उठा के आनि लेलियै। पुतहु हमर कहने छलै से लऽ लेब सब्जी सब। ओ तऽ खुचुर खुचुर से नीक भेल, एके बेर लऽ लेलहुँ। बढ़िया केला, बढ़िया केला। हमरा खुल्ला मे महगा पड़ै छै, 1 किलो 2 किलो लेलहुँ तऽ। हाँ हाँ, खुचुर खुचुर की हम पसेरी लेलहुँ तऽ सुविधा पड़ि गेल। नहीं नहीं नहीं, से तऽ ठीक केला, से तऽ ठीक केला। कहलियै लाबऽ ने, हम तू पहुँचा दै छह तोरा घर पर। नहि बौआ, हम अपने दऽ आबै छी। ए केहन बात करै छह काका, लाबा लाबा। नहि रे बौआ, भऽ जेतै रो, अखन तो हम पुरना जमाना के छियै रो। हौ काका, आइ हो हमर बाबुए तोरा भैया भैया कहै छ, आँय, आ हम तोरा आगेमे तऽ धिया पुता भेलियऽ। आइ हो तू बूढ़ भऽ के एते भरिगर उठेबह आ हमरा हमसब देखैत रहबै तऽ हमरा नीक लागत? तू यहाँ कह तऽ। आँय, से तऽ तोहर बाबुए कहै छलौ भैया भैया, सहिएमे कहै छी। तऽ तें कहै छियऽ बूढ़ पुरान भेल, आराम कर आते बैस, हम तोरा पुतोहु के ई देने आबै छियऽ। दही दही बौआ दही। हाँ कहबै तरकारी सब बना लियौ अहाँके दही। ससुर देलक। हाँ बैस बैस। ठीक छै, ठीक। बैस, हम देने आबै छियऽ। एहन पूरा गाँवमे घुमै छी एहन संस्कार लड़का नहि देखलहुँ हन, तते संस्कार लड़का छलै से हम लऽ जाइ छलियै से उठा कऽ हमरा पुतोहुके गेलनि दै लए। एहिसँ बढ़िके की होइ छै संस्कार? छियौ। हम चुनालाल कहाँ छियै? हो चुनालाल बौआ, अंदरे आउ न, अंदरे में छी हम। यौ बहिन, आइये घरे में घुसियाल रहै छी। की कहै छी बौआ यौ? लोक के देखै छियै बाहर भीतर में रहै आ बैसल। आँय, बाहर में खोजलहुँ अहाँ नहि छलियै, घर में घुसियाल छियै। बात ई है ना कि भरि दिन काम काज के चक्कर में लेबा मुनी के लिए घर द्वार के हमरा देर भऽ गेल, साँझ के अखन केना होइलियै ये बौआ? रौ भाई, कहै नहि छै भरि दिन अहर पहर आ साँझ के 3 पहर, से वाला पढ़ि अरे भऽ गेल। घर के काजे भऽ जाइ छै एते, आइये। की करू? देखियौ हैया अहाँके ससुर तरकारी लऽ कऽ आबै छल बेचारा माथा पर बुझ भारी देखलियै तऽ हमरा देखल नहि गेल। हाँ। कहलियै लाबा काका हम पहुँचा दै छियै। हमर ससुर? हाँ। बुझ हम ओना के कहली बाबूजी के कि बाबूजी सब सब्जी मिला के लेथिन ग, लेकिन देखियौ खाली टमाटर उठा लेलकै। बुझियौ बुढ़वा के जे फुरेलै से ले लेलक, आब की करबै? जे फुरेलै से नहि, बुढ़वा के टमाटर के खटमिट्ठी बड़ नीक लगै चीनी दऽ के, ताहि दुआरे एकदम सही अपने बात पसंद के। ताहि दुआरे तऽ बेसी के टमाटरे लऽ लेलक। लिया, हाँ। लिया, लिया। अच्छा राखि दिनौ तऽ ओतै राखि दिनौ। कतऽ राखि दू? वाह, ओतऽ आलू के बगल में। अरे वाह, ई आलू अपने खेती वाला है की? हाँ यौ बौआ, अपने खेती में भेलै एते आलू। ए तब तऽ बैसल छल आलू ये नहीं ये? हाँ भऽ जाए अपना खाय जोकर, नहीं ओ। खरीदऽ पड़ै छै जल्दी। हाँ। आइये भौजी, हाँ। साँझ के नहेलिए ठंडा ठंडा नहीं लागलिए? आइये हम सब छाड़ा मारे छी से हमरा सबके पैरो हाथ धोइत में ठंडा लागैत रहैया, अहाँ नहेलिए ते पर ठंडा नहीं लागल? ठंडा तऽ लागै है, की करू, ठंडा के मारे देह ठुठुर गेल हा। ओ से बात है। देखू कनी देह छू के, अरे बाप रे बाप, पूरा देह हाथ सबटा कन कन है ये। नहेलहुँ तऽ एको बेर हमरा कहि दैतू ने, हम तऽ बैसले रहै छी। जेना अहाँ हमरा बगल में बैठल छलियै तेना तऽ कहितै ना कि बौआ कनी कल चला दिअ हमरा। अरे कल चलबै के तऽ बाते हटाउ, कहितियै तऽ घूरा फूकि दैतौ, केहन घूरा फूकि दैतौ अहाँ तऽ एके मिनट में गरमा दैतियै। हाँ। हाँ तऽ। घूरा? हाँ ये। तऽ फूकि दिअ ने तऽ। फूकि दू घूरा? हाँ। तब तऽ देखा दै छी अहाँके, एहन घूरा अहाँके हम फूकि के दै छी, एके मिनट में अहाँ गरमा जेबै। से कहै छै लोक कि अपन माल जाल पोसबाक चाही, खाँटी दूध खैतऽ। आ उठाना वाली से दूध लै छी, एक नंबर दूध नहि, पानि फेट कऽ दूध है, बच्चो सब ने खाय। काका ये की भेल कनिया? बुझथिन एतऽ बैसल छथिन। आ तो एहि दुआरे बैसल छियै, पुतहु खाना ताना बनबै छै, खाना बनि जेतै ने आ तब जेबै, आ तब बैसल रहबै तऽ दिक्कत भऽ जाइ। हमहूँ आयल छलियै दूधे लै लए, लेकिन की कहै छथिन अखन तक नहि दुहेलै हन, ताहि चलते जे छै हमहूँ कनि एम्हरो ओम्हरो टहलि रहलियै। कनिया अपने किया ने पोसै छी माल जाल? ओना दोसरसँ लै छियै दूध तऽ एक नम्बर तऽ दूध तऽ दै देने हैत। से तऽ सहिए कहै छथिन कक्का, अपने पोसती तऽ खाँटी सनके दूध जे छै घरमे बालो बच्चाके नीकसँ खाइत, लेकिन की कहै छथिन मजबूरीमे जे छै उठाना वाली से दूध लै छियै, पानि सनके दूध दे। ओ तऽ देबे करत। बच्चो सब नहि नीक से खाइए, लेकिन की करू उठाना वाली से मजबूरी में लऽ रहलियै हन दूध। अपन पोसतियै तऽ बढ़िआँ दूध खैतियै। ठीके कहलखिन काका। तें पोसबाक चाही अपन माल जाल। हाँ। आ चाहबै हम कीन के बढ़िया खा लू, बढ़िया नहि देत। कहलियन कि जे हिनकर पुतहु घरे पर छन? हाँ, घरे पर छै हमर पुतहु। ओ घरे पर छै? हाँ। खाना पीना बनबैत हेथिन? हाँ, खाना बनबै छै ने, ते हम एतऽ आबि गेलियै। आ खाना बनि जेतै आ तब जेबै खाइ लए। सहिए बात छै कि ओना जेबै तऽ दिक्कत भऽ जाइ छै। हाँ। चूल्ही लग बैसला से दिक्कत नहि हेतै? एहन करै छियै कि दूध दुहाइ में अखन टाइम छै, तखन जाइ छियनि हिनके अंगना घुमि आबै। जाउ ने तखन। हाँ, जाइ छियनि। खक, अखन तक चुना ललबा नहि आयल हन। लड़का तऽ बढ़िआँ छलै, से अभी तक नहि आयल हन। ए देवर जी, कमर में परेशानी है। जिया हो भौजी। ए देवर जी, हाय, हाय, कमर हाय। में परेशानी है। ओए होए होए होए। अरे भर दिन की हेले बामुनी, भर दिन की हेले बामुनी, उहे के निशानी है। जिया हो, जिया हो। ए देवर जी, कमर में आहा। परेशानी है। इसीलिए तो हम बड़का घूरा फूक के सेक रहे हैं। लेकिन जे बात छै, बड़ा सुकून मिले है। लोहरल लोहरल लेबा मुनी करते करते डाँड़ में बड़ा दर्द होइ छल, बड़ सुकून मिले छै आ बड़ नीक लागै छै। सुकून मिलैया ना? हाँ। अरे बाप रे बाप, कहलो ना यहाँ के हम यहाँ न घोड़ा फूक देब, 2 मिनट में यहाँ गरमा देबै। गरमा गेलियै कि नहीं? ठंडा कर तऽ भगले, पते नहीं चले छै। हाय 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 हाय। हाँ। लेकिन जे बात है भौजी, की? अहाँ बड़ सुंदर छी। अरे, हाँ। अहूँ कोनो कम छी सुंदर की? भौजी के ख्याल कते नीक से राखै छी। अरे, केना नहीं राखिए? आँय, दर दुनिया में एकलौती भौजी छी अहाँ, तऽ हम नहीं ख्याल रखबै तऽ के राखतै? आँय? सेहो बात सही छै। और सेहो- कते कते और कते कते ठंडा कनी लागे। ई एहि दाबि दू ने। आह, चौरा पट्टी वाली छियै। गे दाइ, गे दाइ, कहू तऽ केहन बेशरम मौगी छै ई। चूना ललबा के बजा कऽ आ डाँर ससरबा रहलै हन। आँय, कहू तऽ एकरा मौगी नहि मिललै डाँर ससरबाबै लए? अब कहूँ मन केहन करैया। देवर जी, बड़ा नीक लगैया। हे, अब कहूँ मन केहन करैया। देवर जी, बड़ा नीक लगैया। गे दाइ, गे दाइ, बुझियौ तऽ केहन गीत गाबै छै बेशरम वाला। हमरा तऽ लाजो लगैया। आँय, मौगी के कहै छियै। है है, अहाँ सबके लाज शरम नहि है? आँय, लाज शरम नहि होइया? के बहिन? आइए कनिया। बैठे छै ने। केहन बेशर्मी भऽ गेलियै? की भेलन? कहू तऽ, आइए डाँर पीठी ससरबाबै के छलनि तऽ कोनो लेडीज के कहतियै। अरे कहाँ? ससरारि दी। अरे, एहन कोनो बात नहि छै। ससुर है, आ यहाँ तैयार छी बेशर्म। अरे दीदी, एहन कोई बात नहीं छै। कनी बस डाँड़ में ठंडा लागल छलै ना, तऽ अपने पीछे हाथ नहीं पहुंचे, तऽ कहले कनी बुआ के एक दू बेर सेक देखियौ दियौ। कनिया, तैयो कहै छी, अपन इज्जत अपने ढकै छै आदमी, बुझलियै कि नहि? आँय, अपन इज्जत अपने से उघार नहि करै छै। गाँव घर के लोक देखत तऽ की कहत? आँय, कि देखी झूना लाल के पुतहु के केहन बेशर्मी छै, घर वाला नहि छै आ दोसर छोड़ा मर्दबा के बजा के जे छै एना डाँड़ हाथ ससरबाबै छै। आँय, ताहि चलते कहै छी कनिया हे, नीक नीक लक्षण सीखू। नीक लक्षण, नीक संस्कार रहत तऽ गाँवमे प्रशंसा हैत, बुझलियै? आ एहि सब जे छै किरदानी करै छी तऽ एको रत्ती नीक नहि लागे, बुझलियै? अरे बहिनी, कते मौगी भाषण दऽ रहल छै, कते दऽ रहल छै। आँय, प्रवचन सुना रहल छै ओकरा। आँय, केहन सुन्दर हम भौजीके डाँड़ सेकै छलियै, कते नीक लागै छलै। आ ई कहाँ से ई दरभंगा वाली बीचमे घुसि गेलै से नहि जाय। आँय, सबटा मजा किरकिरा देलकै बुझक। आब कतऽ जाउ? एना करै छी, एतै बैस रहै छी एकान्तमे, आ जखन ई मौगी चलि जेतै दरभंगा वाली, तब हम ससुरके चलि जेबै अपन भौजी लग। देखियौ कनिया, हमरा सबके देखै छियै घर से कतौ निकलै छियै? आँय, अहाँ एहन किरदानी करै छियै, नहि नीक लगैया। गाँव घरके लोकके देखै छियै, लुक्का उठा देत तऽ 10 रंगके 10 गो ताना मारत, बुझलियै? ओ तऽ दूध लैके छलनि अहाँ टोला पर तऽ आयल छलियै। आँय, एहि चलते आइके बाद एहन काम नहि करब। सा लेट लागि गेलै, अखन तक नहि आयल हन चुना ललबा। अरे तुरी के रे, रे एतऽ की करै छियै? ए, काका, चुनौती हमर कतौ गिर गेल। चुनौती गिर गेल तऽ हमरा के की ने रे? खैनी के ताक छलौ तऽ। आब कहलियै तोरा ने की चाहिए मांगे ला? कनी कनी हमरा अपने छलै, चुनौती गिर गेलै। ओ। कतऽ गिरलै वाहन सब मिल नहि रहल। खाय के ताक छलौ तऽ हमरा के दिते, तोरा दऽ दितियौ, एहिमे की बात छौ? कहलियै काका, ओतऽ से तू उठि के चलि एलह। आब जाइ छियै, कनी देखै छियै खाना सब बनलै कि नहि बनलै। खाना खायके छला? हँ। दूध तोरी भला के नहि तऽ हमरा कहैके चाही ने। हाय, तोरा के कहलकौ उठि के आबै लए? आइ हो, बूढ़ पुरान भेला, जते आराम करबह ओते बढ़िआँ। हम तोरा खाना आनि के अपने से हम खुआ दैतिय। हाँ, अखन तऽ हमरा जायके पैर नहि या से खानो खाय लए जायब आयब से। देखक बात एहन छै। हाँ। बूढ़ बुजुर्ग के जते सेवा करी ओते धर्म होइ छै, धर्म। ताहि दुआरे हम चाहै छी, हमरा तऽ बाप माय जिंदा नहि यऽ, से हम सेवा करी बाप माय के। तू यहाँ एगो जिंदा छ, कक्का लगब, ताहि दुआरे चाहै छियै तोरा हम सेवा करी। बड बुझै छी रे बौआ, हाँ। ज्ञान बड छौ तोरा। ए, हमरा तऽ मौके नहि मिले है। एहन तोरा तोरा एहन पूरा गाँव में नहि देखै छियौ संस्कार। नहि मिलतौ, नहि मिलतौ। एको गो नहि, सब उचक्का सब नहि देखै छियौ। सार सब सब नसेरी गजेरी भऽ गेल। की कहै तोरा जेना बोली निकले छौ हमरा एको गो के नहि सुनै छियौ। आ सही बात कहलक, साला सबके सबके मुंह में सुनबा खाली गारि, खाली गारि। केहन केहन गारि देतौ से एकदम खराबे। पाँच चो सब खच्चर भऽ गेलै हौ। की कहै छह? कहलियै काका, हाँ। एना कर, तू चलि जा बथानी पर, हम तोहर खाना लऽ के आबै छियै। जा दे ने, आदमी की हेतै? देख तोहरा हमरा फर्ज बनैया तोरा सेवा करैके, हमरा सेवा करैके मौका दे, मौका दे तू। अच्छा ठीक छै, हम अरे बथा- मौका तू सब दे ना, हम चौका तऽ हम तुरते मारि लेबै, मारि लेबै हम चौका, हमरा तऽ मौके नहि कोई ठीक दैया। छै, बनल हेतै ने? हाँ। तऽ तू ने नहि है बथानी पर। आ ठीक छै, हम जाइ छी। ठीक छै, जा बथानिए पर। ठीक छै, आइए लऽ के। जा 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 जा। तोरी बहिन, ई बुढ़बा तऽ फेर आयल जाइ छै अंगना। आँय, आ ई चलि अयतै तऽ फेर तऽ हमरा मौका नहि मिलतै। बुझलियै? ठीक छै। नीक से रहब, चलै छी, लेट छेबै, भऽ छेबै। गेलै। एखन तक छेबै छै। जाइ छियै। आइए। आँय। अहाँ घर नहि गेलियै? अहाँ एहि सबमे घुरिया छियै? के कहलक हम एहि सबमे घुरिया छियै? ए, ए, हम तऽ बरमहल आबैत जाइत करै छियै। हँ। जाउ ने, खेलरपन करू गो ने दुनू, जाउ जाउ करू। गेदाय गेदाय, ई तऽ फेर जा रहलै ओहि मौगिए लग। आब एहन करै छियै कि जा कऽ आ बुढ़बे के कहि दै छियै, कहि दै छियै झुनालाल बुढ़बा के कि देखथिन हिनकर करतूत अंगना में की भऽ रहलन, पुतोहु की कऽ रहलन। जाइ छियै कहिए देबै, एना जे छै मोन बढ़ि जेतै। कहूटा गाँव घर में रहि कऽ एहन एहन छिच्छा करतै। सीताराम कक्का छथिन यै? सीताराम। झुनालाल कक्का। की भेल कनिया? की कहै छथिन? हम तऽ अखन तक घुरियाइते छियै, दूधो कहाँ लेलियै? ओ घुरियाइते छियै? हँ, कहलियै नहि कि जाइ छियनि कनि हिनका अंगना घुमि आबे, लेकिन की कहियनि कक्का, हम जे देखलियनि हन से तऽ हमरा बजितो शरम लगैया। कथी के शरम लागैया? कोन बात छै अहाँ? ए चुना ललबा नहि छन? हाँ। तिनका आ हिनका पुतहु के दुनू के देखलियनि हाँ हाँ ही ही करे देता। हे, ई की बात बाजै छी कनिया ये? तते संस्कार छै चुनालाल से नहि छै, आ हमर पुतोह संस्कारी नहि छै से ई सब। हाँ, जहन चोर उचक्का रहै छै ने तऽ ओ कहबे करै छै कि हम साधु छी। आँय, की कहियन, आगि फूकि कऽ आ हिनकर पुतहु डाँर उघारने छलनि हन आ उ जे छै सक सक कऽ डाँर हे, सेकै ई की छलनि। बाजि रहल छी? हमरा आबे संस्कार रहल छी की? हे, तें जे चलते होने नहि बात एलियनि हन बात कहै छै ला कि हिनकर बेटा नहि छन, बाहर परदेश में छन आ एना जे छै जाइ छै कखनो ना अहाँ पर हम झूला विश्वास ललबा, कऽ सकै छी। आँय? कखनो नहि विश्वास कऽ सकै छी। तते संस्कार से चुना लाल आ से नहि के नहि अहाँ विश्वास के होय हन, नहि विश्वास होय हन हुनका। हमरा तऽ नहि होइया विश्वास। चलथिन देखा चलू दै तऽ छियनि। देखा दे। चलथिन, चलथिन देखा दै छियनि। अहाँ किछु कहि देब से हम मानि लेब। चोर बनोर है? जे छै ये, आ हुनका पर जे छै अहाँके विश्वास होय है? अहाँ लेके चोर बनोर छै, हमरा लेके बड़ नीक। चलथिन ने देखा केहन दै छियनि। बोली सब छै से कहथिन नहि। कि रे मौगी झूठ बजै छै। हो भौजी करै छी सेवा, किछु दऽ देब ये ये भौजी। हाँ ये बौआ। हे सुनै छियै ना? सब सुनै छी। ये भौजी करै छी सेवा, किछु दऽ देब ये, हो हमर सुखल ठोरसँ चुम्मा लऽ लेब ये, ओ हमर सुखल ठोरसँ चुम्मा लऽ लेब ये। पूरा सुखल ठोर से चुप मारना बात सारा बात हमरे खुदरा की खोसाई देबो ठोर दे देबै। तू की बुझै छी? काका तू चल खा, हम तऽ खाना लऽ के आयल। संस्कार जते आ करनी जते तो खराब रे। हाय सारा बात नहीं। हम खाना सीधे बजे फाइल तो पुत्र। अरे बाबूजी। की बुझ रहल छी? बाबूजी। हाय कन्या, एक बटा बाजि सकै छी? किया नहि बाजि सकै छियै? हम की केलियै हँ? की केलियै आ की करबाबै छलियै? हाय ओ की चुम्मा लऽ लिअ अथी करै छलू। अरे अरे, ओ धिया पुता कुछ बाजि धिया पुता छै, एक नंबर खच्चर नंबर वन छै उ। अरे हाय मोछ आबि गेलै तेँ कि दिमाग धिया पुता वाला छै। हाँ हाँ, दिमाग धिया पुता वाला छै। अहाँ जादे बुझै छियै, गाँव जादे घुमै छियै से बुझै हाय हमरा बुझाइए अहाँ नहीं नहीं कहने हेबै। हमरा लग तू पनिया पनिया बाजै छली। हाय आखिर तू की करै छ बात एहन छै थारी खोजे छलियै हो रे भाई। थारी खोजे छलियै तोरे खाना सीधे दुआरे बजे ठोर पकड़ के बाबू हौ जाओ अते समझाबे के बावजूद भी अहाँ केहन भऽ गेलियै आँय गाँव घर में जे छै इज्जत प्रतिष्ठा के सबटा जे छै अहाँ गवा देलियै आँय अहाँ के ससुर के एते नाम चलैया की हैत हुनकर आँय कान पकड़ के उखाड़ देबो कान पकड़ के से तो बना का हिम्मत रख तो आबै हमरा से कह दे छु तोरा देखा बाप के अलुआ एना किया हमरा कते कानमे फेर बाप कर भाग बजबे ने है एहने की बुझाइ एहने जे छै लफुआ लफंगर सब जे छै बाप आ रे एकरा बाप। घर में घुस के हाँ हाँ ही ही करते में जे की से की कह लेते आ कल होके अगर नहीं किछो कहते एकरा तो दोसरा के अंगना में ढुक जे है चुप ढुक जे चुप भागा चिकरे भागा समझा के गेल छलियै आ तैयो लालू बुर के जाइ छी जाइ छी जाइ छी तोरी बहिनी भागे दे अहाँके बड़ नीक लागै छलै देखियौ। मालिश करवाबै मे एहन कोनो बात है, नहीं छै। केहन ओ बात हंसी है। मजाक में दियोर लगते ना त्या हाँ हाँ दियोर बड़ नीक लागै छै दोसर दियोर लागै छै बुझथिन बुझथिन जा, नीक जा बात बुझैया। हुनका पुतहु के समझलियन तऽ मुँह अटि के गेलन बाप आँय? रे बाप की कहू देखलखिन इएह सब सहिए अहाँ हमरा कहलियै तें पकड़ा कि गेलै केकरो पर आइ विश्वास नहि करे कतऽ विश्वास करे छलखिन आ चुना ललबा पर आ से देखिन केहन छिच्छा निकलले हम नहि बुझै छलियै एहन हेतै से बेटा छै हम देख लेलखिन ने देख से लेले देख लेले चलै छियन हम ठीक छै ठीक छै जाउ कनिया देख लेले दर्शक बंधु अखनका युग मे ककरा पर विश्वास करबाक चाही आय आ से हमरा पुतहु लग आबि के मालिश करै छलै सरिया के डार के आय आ से बहिन के आ से करबाक चाही जे पुतहु हमर गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि गलती करब।